माय ई की करै छी माय ई कथी करै छी निकल निकल मोहतरमा घर में जे जाइ छी सुट दिन एने ओने देख कऽ घुसि जाइ छी छुलकौआ कुत्ता जकाँ आँय आ भरि ढेर खा लै छी आ एकदम से टंडेली मारै लए चलि जाइ छी आँय जीमे डर नहि होइ छै एते मार मारै छै एते मार एते मारि मारै छै जीमे डर नहि होइ छै आँय डर नहि होइ छै जाइ छी प्रेस के खाइ लए से ओना तू सुनै वाली नहि छी तोरा मालिश में तोरा कमी पड़ जाइ छौ कियाकि लाइतक भूत बात से नहि समझै छौ बात से नहि समझै छौ बुझलिही? ओ दैरिये देबो ओ दैरिये देबो ई नहि थाकैया ई नहि थाकैया छुतहरिया कहिने के ई कह देह में गराइन आर छौ कि नहि छौ नहि छौ हन गराइन किया ने मरि जाइ छै खसि जाइ छै कतहु जा कऽ ट्रेन आर एते चलै छै जरो नार खा कऽ मरि जो ने ई माथा पर के बोझ हमरा उतरि जेत मर्दाबा अयतै कतऽसँ ड्यूटीसँ तऽ कहबै चलि गेलौ घरमे भेजा अयलै मरकी अयलै टुनकी अयलै चलि गेलै हँ? एते कथी लए दादा धरती पर करै बोझ छै से बढ़ै नीक हमरा एक बेर बेटा से बात किया नहि करा दै छै तो देखियौ देखियौ बाप रे बाप या आई जनम कि अगला जनम में तोरा बात करबो बेटा सब बेटा बेटा के खुआ देते छी जे हमरा खिस्सा हम मामा के कहला तोरा बेटा के फोन धरा के दियो जे मौयो लथिन आ बेटा के समाद कहथिन जे मौगी हमरा एरासै छै की निकल छतरी तऽ अखन के बाद अगर देख लेलियो ना घर के आसपास घूमत मुँह के फुला मुँह के फुला देबो खरीद के खिया देबो तोरा। समझ गेल बाप रे ककरो बाते ने समझे ला चाहे है साफे ने हो बाबा हो सुनो सुनो की पूछे छ ई ललिया ने हा चिन्है छ कि नहि ललिया के हाँ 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 ओकर पुतोह जे है शनिचरी ललिया के तत मार मारे है अभी हम गेल छलियै ओकरे अंगना से आबै छी हमरो गाड़ी बात देलक हन ओ कटि पुकटि देलक कि किया मारै छियै बूढ़ सूढ़ भऽ गेलै बता आ ओकरा ओकर जे घर वाला है मंगला ओकरा कते पढ़ा लिखा के फौजी बनबेलकै आ बेचारा बाहर रहै हाँ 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 अभी तैनात है ड्यूटी पर आ ओकरा बूझऽ नहि दै है ओकर बहू बड़ चलाक बड़ चौंसठ आ मारे पीटे है बताउ घर से भगबै छलै हम तैयो थोड़ थाम कऽ देलियै आ तैयो हमर बात नहि मानलक हमरो गाड़ी बात देलक हम वएह जाइ छी ओकरा एहनके के कहतै कनि तू आर बुजुर्ग छह समझदार छह कनि समझैयक बुझला अरे तऽ बेटाके पता नहि छै ई सब बात नहि बात कहियो नहि करे दे है मोबाइल में मौगी चोरा के रखे है आ हम सब करा देबै झगड़े भऽ जेतै बुझला ई बात तऽ हमरा बुझले नहि छल कनिको जे मारै छै आ कहियो जे छै बात से है, तोरा तऽ हमर घर से दूर घर है तऽ बुझबक ने हमरा तऽ नजदीके आ में कहियो हमरा ई सब बात कहबो नहि ने केलकै हैं तऽ आइ कहि देलक कनि समझैया जाके कहिया एकदम तो ही अचार बाउर खा लेती कदू कटि मरि जेती लेकिन फेर सोचै छियै एते दुख काट के आदमी चलियो गेलै कदू तऽ बेटाके पोस पाल के एते बड़के कैली नीक शिक्षा देली संस्कार देली नौकरी लागल बेटाके ने बात करब ये बेटा से ने किछु मौगी हमरा दशा केने खाली बेटाके उम्मीदमे लागल छी कि एक बेर दर्शन कऽ ली ने तऽ मरि जैती कहिया ने कहिया छियै कहै लए गारि पड़तै तऽ पड़तै लड़तै तऽ लड़तै बुझिते छियै कहबै तऽ लड़बे करतै तैयो जाइ छियै कहै लए कनिया हँ अरे कदीमा लत्ती सरियाबै छियै हँ देखै नहि छथिन मुँह पर लटकल जाइ छै कहली कनि घुमा दै छै ओने आ घर कहिया बान्हबै पेटीमे रुपैआ रखै छै खाली ने देखथिन खोपड़ीमे रहै छियै से तऽ लोकके धरि जत्ता नहि रहल जाइ छै टोला पड़ोसामे कहै छै बाप रे बाप ओकर से आरबीमे छै इएह कमाइ छै वएह कमाइ छै आ कहीं गलती से छत पीट देलियै तऽ केतना के मिर्गी उठि जेतै गाँवमे। मिर्गी किया उठतै? जहन घर बान्हबै तेहन नीक नहि, अहीँके देख कऽ उठि जायत, ताहि दुआरे। देखियौ, अहाँ जे कहै छियै मिर्गी उठि जेतै, अपने दिलसँ जाने पराया दिलके हाल। आ एगो बात कहै लए एली हन, बुझलियै? कहू ने की। कनि अहाँ जे काकीके जे मारै पीटै छियै अपना सासके, से नीक काम करै छियै? से कहू पहिले। माता पिता होइ छै गंगा समान, बेटा ओकर आर्मीमे छै, एते कठिनसँ पोसलकै पाललकै, सब किछु केलकै, आ तकर बाद अहाँ एलियै हम तऽ पकड़ि कऽ चूरै छियै, से नीक काम करै छी? अहाँके नीक होत? अहाँके नहि धिया पुता होत? अहाँ देखलियै हन? आँय? अहाँ देखलियै? अरे हम नहि देख, हमहूँ जाइत रही धान देखै लए तऽ हल्ला गुल्ला अङ्गनामे होइत रहए, अयती, लेकिन हमरा काज रहए, हम ताहि दुआरे नहि, चलि नहि, गेलियै। नहि, आइ नहि। जाकऽ कहै छियै कनियाँ हमरा जे के। धिया पुता भेलै ने, बुझलियै? जन्माउस जे हमरा भेलै, ओकरे हम बधैया बजै छलै हमरा अंगना मे। तऽ बधैया बाबा बजेबे बधैया करै आयल छियै छलै। अहाँ, बुझलियै? बधैया मांगै लए। झोटा पकड़ि जहाँ पकड़ि देखै कऽ छलियै, बुढ़िया के कमसोला घिसियाबै सुनै छलियै छियै। रोड पर। से कहू पहिले, हैं? रोड पर। झोटा पकड़ि कऽ घिसिया, चाहे देखै लए आयल रहियै? देखै लए तऽ अहाँ मारै छियै तऽ हम ने कहै छियै, हम मारबै लोक नहि तऽ देखैए, की? पूरा गाम लोक देखैए, मारबै पूरा नहि गाम तऽ की? गुलगुलाहट यऽ। कोइ हमर बुझलियै? मलिकाइन, कोइ हमर मलिकाइन, आँय? हमरा घर के गार्जियन कोइ? मलिकाइन लोक किएक रहत? अहाँ ककरो घर के गार्जियन छियै जे लोक अहाँ घर के गार्जियन बनि कऽ रहत? आँय? किया एलखिन घर कहै लए? फोन कऽ कऽ लोक किया कहत, एलखिन किया कहै नहि लए? कहब? मारबै पिटबै गाँव घर के कहै छै संस्कार घर वाला के करबै। काम आ अहाँ मारलियै हन, परसू ओकरा मारतै, ए, लेकिन हमरो मारत तऽ लोक कहत नहि, से कहू ने। ये कहै छै कि हमर सैया है कोतवालबा, हम तऽ नंगटे नचबै ना। ओ तऽ खोल लिअ, नाचू बढ़िआँ सँ। हमर से आर्मी वाला छै, हमरा आर्मी जन्म वाला वाला छै। केना तऽ से नचबै? के फोन कऽ कऽ लोक कहैया, बुझलियै? ए, भात पानि लोक बारि कथी देत। कहलकै? बुझलियै? कथी भात कहलकै? पानि बारत। तकरा तऽ हम अपने बारि देबै। लेत अकेले रहब बैठल तब हमरा सैया नहि भेलै चाही। कोतवालबा, हम तऽ हमरा नंगे नहि नचबै। चाही। हम तऽ जाइ छी, सारा नहि रहब, समाज लेकिन गाँव जे घरवा उठल नहि रहल चाही। हमर से अपने उठबैया 50,000 के महीना, हम असगरे भोज खा लेब, असगरे कऽ लेब। कोनो धोचबा धोचनिया के बोलबै लए जाइ छी हम अपना अंगना घर? आँय, कोनो टाटी वाला, फोती वाला, हेजा वाला, मरकी वाला, टाटी वाली सबके जाइ छी बोलबै लए? सैया डाही बेटवा खौकी सबके आयत हमरा अंगना के खिस्सा सुनै लए? कम एहन ओहन जहाँ हो हो, सुन। हाँ। तोरे वहाँ हम जाइ छलियै। हम बुझै छलऽ के तू जाइ छलऽ से। बुझते छह तऽ दऽ दऽ। दऽ केना दिअ दिअ? एखन एखन एक महीना आओर टाइम लगतौ, 3 महीना टाइम देबै। हम कहलियै 4 महीनामे देबऽ, तऽ तू एक दिन महीना पहिले तू पहुँचल। ओ हमरा जरूरी एकाएक पड़ि गेल हन, बुझल हँ? हैं, तू एक जे एना ललिया बजै के छह, चक्करमे सुनऽ पड़ि ने, गेलहुँ, हाँ। एते लोकके जे हम लेलियै से तऽ हम पचा पचेबे नहि केलियै, आ तोरा पचा लेबऽ? वएह वएह हमरो ककरो से हाँ? पता चलल हन कि बहुते तू पैसा लेने छह। हमर पैसा हमरा दऽ। वएह ने कहलियै तोरा, बात तू बुझे कोशिश नहि बुझल तू। आ एते लोकके लेलियै से दंगवा देबे नहि केलियै, आ तोरा हम पचा लेबऽ? आँय? ठीक है, जा। देख तऽ, जकरा देख, जकरा देख से मुड़ी उठा कऽ आइ तऽ हमरा समझाबै लगे। ये माने छै कै गोरा के कहने छै कि नहिरा के मुरन बाज मौगी छी। अच्छा, तऽ आबि कऽ मैयो पिछुआरामे कथी समाज सुनै छियै? आँय, जे केकरा केकरा नौता हम पठेलियै, के के भोज खा कऽ घरसँ गेलै, ई समाज सुनै छियै? हँ गे, गे धर गे, तोरा जे अङ्गनासँ निकाललियै तऽ यानी गायके जे पानि पियती रहए से तोरा रंग नहि रहो, सानी लगबैके सतिया नहि रहो। आँय, आओर सौंसे टोला खिस्सा पसार, खिस्सा पसार, खिस्सा पसार। अरे बाप रे! बड मार मारै छै। हमरा से केकरो खिस्सा से भेंट नहीं है, हम ककरो किछु नहीं कहलियै तऽ या। तोरा भेंट नहि छ तू मौगी ओहिना गेल हन हमरा से लड़ि कऽ? हम नहीं ककरो किछु आँय? कहलियै। चुगली काकी ओहिना आयल रहै अंगना, ओहिना लड़ि कऽ गेलै हम हन हमर हमरा से? खरियान पर बैसल छलियै असगर। अच्छा, तऽ तू खरियान मे असगर बैठल छली आ हम जेली हन गाय के पानि पिया कऽ आ सानी लगा कऽ से अरे बाप रे! हे भगवान, ऐसे नीक उठा ली तऽ हमरा डर लगै छै। हमर गाममे छोड़ दे, हम चलि जायब कतौ, हमरा नीक कर्म जाय करबही तब ने भगवान तोरा मुक्तियो देता। जे खराब करम करम के तऽ खरापे परिणाम होइ छै। देख, हम गोर लगै छी, हमरा जाय दे। मौत तऽ तोरा देतौ, लेकिन कुत्तो सब भी पड़तौ। देखी तोरा अखनी, आब देखी। हे अखनी आब समाध, हम समाधिया तोरा बना दै छियौ धचिया, समाधिया। बाप रे बाप गे, जे मौगी के अपने 72 गो छै से मौगी सब हमरा दुस कऽ जेत गे हमरा। हम ककरो नहि किछु कहलियै या ककरो से। कनिकबो शरम विचार कनिको नहि छ तोरा आँय ई के हेतऽ तोहर मांग के जे सेनूर छौ ने तकर माय छै ओकरा जन्म देने छै ई। आँय ओ बेचारा बॉर्डर पर दुश्मन से लड़ै छै ओकरा तऽ पते नहि छै कि हमरा घरमे सबसँ पैघ दुश्मन अछि आँय पे रहथिन ज्यादा टबर टबर करे के कोशिश नहीं करथिन। हमर से दुश्मन से लड़े छै तऽ हम कोन हित से लड़े छियै? हमहूँ तऽ बड़का दुश्मन से यहाँ बॉर्डर पर लड़ रहल छी। अच्छा अगे आ नागिन जकाँ जे फल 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 करै छै से जखन पता चलि जेतौ अबै छौ ने। हँ जाय काल में सुन ना, जाय काल में सबसँ भेंट कऽ कऽ गेल छलौ जे कनि घर दुआर हमरा माय बाप हमरा माय के कनि देखैत रहबै। हँ आ जखने एतौ ने बॉर्डर पर सँ, हँ खबर कऽ रहल छियौ, हँ तखने सबसँ पहिले जे सपेरा बनि कऽ तोरे डसतौ, बुझली ना। हँ हँ किया नहि हुरबे, कनिके दिन और रुक जो बुआ गे, कनिके दिन। हँ तोरा पता छौ ने जे एहि महीना में आबऽ वाला छौ, हमरा केना पता छै? हमर से अच्छे से हमरा पते नहि छै। हँ तऽ सएह छौ, तऽ ऊपर से नीचा तक तेल लगा कऽ आ तखन एहि लाठी से जे ससा तो तब बुझाइ। हँ अरे हम तऽ जाइते छियौ, कनि दिन बर्दाश्त कऽ लिअ ने। हँ बस कनिके दिन, तकरा बाद जे बुझियौ तऽ इएह रहतै। हँ इएह रहतै। अरे हम तऽ रहबे करबै। हँ भागला की हम? अरे तोहर तऽ चरित्र एते खराब छै जे मुँहो पर थूकऽ के मन नहि करै छौ। तो तऽ मुँह में हगे के मन करै छौ कहूँ पोता, तेहन तोहर आदत खराब छौ। सौंसे गाँव मुँह मारने फिरै छै, तऽ दोसर के आबै छथिन समझाबै लए दोगला तेन। तोरा खातिर ना जकरा मुँह गैर से आबि कऽ हमरा दुस कऽ जाइ छै। चक्कर में निकल निकल। मोतर माय तऽ बैठली कथी ले? तोरा कुर्सी लगा देबो कि पलंग? ई बटिया धर धरी बटिया। और एक बात तू कान खोल कर सुन ले, आय के बाद कभी भी ये घरारी पर टपे के कोशिश नहीं तू करिए, समझ गई? और ये गांव से बहुत दूर जाकर भीख मांग कर खाई है, अपन दुनिया बसई है। निकल निकल हमरा घर से। निकल। तू तो गांव में रहबी ना, लोग हमरा हंसता ने दूसत। बाप रे बाप, मनसा आते कुछो पूछते तो कभी मर गेलू आ या तो कभी पागल भ गेलू, बौआ गेलू। जो हरदम ई बोरा चच्चा तऽ कुछ से कुछ कहि दे। यौ की भेल? बोरा चच्चा झोरा चच्चा करै छी गाँव घर में? अरे ओ हमर कर्जा लेने देलक हन ने की? कर्जा लेलक आ नहि देलक, आ गाँव घर में की होइ छै से तऽ पता नहि है। की? हाँ, सब पता खाली है। ताश खेलने फिरै छियै। उ जे शनिचरी जे छै से ओकर सास जे छै ललिया से कतेक मारि मारै छै से पता है? आइयो घंटी हमरा पता है, आइयो भिनसर में मोरा सास के खूब मारै छलै। तऽ सएह बुझियौ, तऽ जतिया से ने ओ घंटी कका गेल छलखिन तऽ हुनको बेइज्जती कऽ कऽ विदा कऽ देलखिन हन। ओ हमरे कारण बेइज्जती भेल। हमी घंटी कका के कहने रहिए हाँ कि ललिया के जे बड मार मारे है, बता हमरे बात पर गेल होते बुढ़वा। गेल छलै बुढ़वा। हमरो गाड़ी दऽ के भगा देलक हन ई मौगी। तऽ अहाँ जतिया तऽ की होयत? ओकरा घरवला कहियो ने फोन कऽ, अहाँ लग तऽ नंबर हैत ने मंगला वाला? ठीक कहै छी, आइ कहिए दै छी, हमरो गाड़ी देलक छलै ओकर बहू। हाँ करियो फोन कऽ कऽ। दऽ दिअ भी किछो या तऽ कनि दऽ दिअ। जे जीवन में भोग छलै हमरा भीख मांगल जिंदगी के ये हमरा एकटा सुख बचल छलै। क्यों जी दऽ दिअ कनि किछु या तऽ दिअ। क्यों छी कि नहीं छी? ई की करै छी मैं? ई कथी करै छी? ई तू की करै छी? तू भीख मांगे छी दुआरे दुआरे जाके? बेटा भी तोहर जिंदा हो मैं, बेटा तोहर मरलो हो ने, आ हमरा जीते जी तू कटोरी लके तो भीख मांगे छी। करम के भोग छै बेटा। की भेलो? की भेलो तोरा? तू हमरा कह जहिया आखिर कोन विपत पड़लो? जहिया तक वो हमर घर रहे तहिए तक आब घर हमर नहीं छै। जे जिंदगी बचल छी भीख मांग मांग के गुजार रहल छी और किछु। केहन बात तू कहै छह? तू हमरा 9 महीना कोखि में रहले, पढ़ला पोसला, पढ़ेला लिखेला, फौजी के नौकरी दिला। तोहर घर ने तऽ केकर घर है? तोरा से गप करला तरे से गेल रहियो, ठीके भेलै चलि अयला। हमरा मरऽ से पहले कम से कम तोहर चेहरा तऽ देख ले। एहन बात नहीं बाज, एहन बात नहीं बाज। मरतो तोहर दुश्मन, तू कैला मरबे? तोहर हालत ई के केलको बता तू हमरा माई, के केलको? की भेल तू हमरा कह। तोहर कनिया। हमर कनिया? बाप रे, तू चल, तू घर, तू चल अभी घर आ तब देखिए हम ओकरा की करबै छी। बौआ, हम घर से निकालल गेल छी, हमरा एते रात देख, तू हमरा जाके अथी नहीं कर, कह देलियो जे अगर मैं के नहीं भऽ सके हो, केकरो नहीं भऽ सके है, बुझली ने? आ तू हमरा जाके अथी नहीं कर। तू चल, तू चल घर चल।